चुनालाल जी। जी जी। मूड़न आइ भऽ रहल यऽ, केहन लगैया अहाँके? बाप रे बाप, बहुत आनंद आबि रहल है एखन। देख लियौ हिनकर मूड़न जे भऽ रहल छै ई घाट पर में, और समस्त लोक उपस्थित छै एतुका, और सब श्रद्धालु सब भी छै एहिमे, और सब गोटे सब जे छै से देखै छथिन हिनकर कॉमेडी वीडियो। और देखियौ गंगा के जलस्तर कतेक अखन बढ़ल है, और देख लियौ अखन इएह ठाम चुनालाल जी के मुंडन भऽ रहल छनि। चुनालाल जी, एगो बात कहू सर? हाँ हाँ। यौ, रियल में तऽ नहि भेल है सिमरिया घाट में मूड़न। हाँ। लेकिन शूटिंग के लाइक के देखियो, हम सिमरिया घाट में केस कटा रहल छी अपन। बहुत खुशी आप मिल रहल लेकिन है। सब किछु ओरिजिनल या लेकिन सब किछु डुप्लीकेट या, लेकिन ठाकुर जी ओरिजिनल छथिन। ठाकुर जी, सिमरिया घाट के छथिन। अहाँ तऽ ओरिजिनल ठाकुर जी छियै। आइ पहिला बेर कऽ रहल छियै मतलब शूटिंग में ई मूड़न की कहै छै, पहिलेओ भेलै हन? नहि, पहिले भेल। पहिले बेर। ओ केहन लागल अहाँके चुनालाल जी? आ सुनलियै कि अहाँ वीडियो भी हिनकर देखै छियै? बहुत वीडियो हिनकर देखै छी। वीडियो भी, वीडियो हिनकर देखै छियै कि नहि? खूब देखै छियै। केहन लागैया हमर वीडियो? खूब बढ़िया लगे। अच्छा, बढ़िया लागैया वीडियो हिनकर? बढ़िया लगे। ओ अहाँ सब वीडियो देखै छियै कि नहि चुनालाल जी के? केहन लगैया वीडियो? बहुत बढ़िया लगता है। वीडियो लगै छै बढ़िया? बहुत बढ़िया लगता है। ओ हिनकर कोन वाला सीन बढ़िया लगै छन? हिनकर सब सीने बढ़िया लगता हाँ? है। सब्सक्राइबर छियै। सब्सक्राइबर छी अहाँ सब। देख लियौ कतेक खुशी के बात छै कि अपन मिथिला मैथिली के प्रति कतेक मन में भाव छनि हिनकर सबके, और मिथिला मैथिली के आगाँ बढ़बै के लेल हमेशा ई सब तत्पर रहै छथिन। और ई जते देखै छियै सब अखन लाइव शूटिंग भी देख रहल, यानी शूटिंग में हिनकर मूड़न भऽ रहल छै। ई नहि बुझबै कि ओनाहिते अखन मूड़न भऽ रहल छै, शूटिंगे में मूड़न चलि रहल छै। नहि यौ? हाँ। ई नहि कि भोज खाइ लए हिनका घर पर पहुँच जाय। नहीं यौ, रियल के नहीं है से पहुंच जाए। भोज लगबे करत। नहीं नहीं। रियल में कहीं घर पर अहाँ नहि चलि जेबै खाइ लए? घर पर पहुँचे जेबै चुनालाल जी के भोज खाइ लए। हाँ। यौ सरकार, मूड़न भऽ रहल छै सरकार गंगा कात मे। तऽ फेर कहि करबै कऽ केहन? कहि कऽ जेबै अहाँ, ई नहि हुए कि जे बिना बनेले अहाँ चलि जेबै हम बाद। पहुँचो जेबै। अरे बाप रे बाप, ओला सब नहीं घबराओ सरकार, पहुंच जेबै ना तऽ नहीं हो, नहीं हो तऽ खाना तऽ भेटबे करतै। भेटबे करतै। जरूर, चाहे नून रोटी मिलते, लेकिन मिलते जरूर। वाह वाह, ऐसा जमान हुआ के चाही। और चुनालाल जी। जी सर। अहाँ के बाबू दादा सब सब चुप छथि यौ, एको गो नहि किछु बाजै छै, सब मसुआयल छै से किया? पता नहि, खर्चा भऽ रहल है ना। ओ खर्चा के हमरा डर। बाप के खर्चा भऽ रहल है मूड़न में। हमर पोता के मूड़न हो रहल हन आ पिताजी के पोता के मूड़न देख लेलु हन। आ दादाजी नाच के थक गेलखिन हँ। ओ, थक के बैठ कनि- गेल। धन्नो भाई हमर बेटा हमरा बना देलकै हन कि बाबू नाचा, धन्नो भाई बन के पोता के मूड़न छ। दर्शक बंधु, ई जे अपने वीडियो देख रहल छै, ई वीडियो ए एम फिल्म प्रोडक्शन चैनल पर में रिलीज है, अपने सब जरूर देखब। और बहुत ही मतलब हास्यप्रद ई वीडियो यऽ, बहुत ही इंटरटेनमेंट वाला वीडियो यऽ, अपने सब जरूर देखब। वीडियो पूरा देखबाक लेल ए एम फिल्म प्रोडक्शन चैनल पर में अपने सब जे छै से देख सकै छी ई फुल वीडियो। अखन अहाँ सबके सिर्फ ट्रेलर देखेलहुँ हन, पूरा फिल्म उएह पर उपलब्ध छै। मूड़न के सीन गंगा चलै मैया के पूरा वीडियो देखा दियौ कनि हम। ओ देखा देलियन हिनका सबके, सिमरिया के मतलब गंगा माई के दर्शन भी करेलियन हन। लहर केहन है गन? देख लियौ गंगा, गंगा कात के अखन हम सीन देखा रहल छी, सिमरिया घाट। देख लियौ जलस्तर कतेक छै गंगा कात के, देख लियौ। ई घाट के, सिमरिया घाट के अखन हम सीन देखा रहल छलहुँ हन। आ मूड़न होय आ मूड़न के गीत नहि चले, एना भए नहि सकैया। मूड़न हेतै तऽ मूड़न के गीत जरूर हेतै। कनि ढोरबा जी, अहाँ गाबि दियौ कनि मूड़न के गीत, बौआ के गाबि दियौ। हाँ हाँ। हजमा धीरे धीरे कटिहा बउआ के साखी, बउआ पर तू लारू छै करे। हजमा रे धीरे धीरे कटिहा बउआ के साखी, बउआ पर तू लारू छै करे। बउआ के मौसी हजमा तोरे देबौ रे, हजमा रे तोरे देबौ रे। हजमा रे धीरे धीरे कन्या बउआ के साखी, बउआ पर दुलारू छै करे। बउआ रे हजमा रे धीरे धीरे कन्या बउआ के साखी, बउआ पर दुलारू छै करे।